नइखे दुल्हा मिलल दिलदार हमरा कोनो दुख नइखे जान से ज्यादा जानत हई जान से ज्यादा जानत हई करिले बहुत हमसे प्यार देखा कोनो दुख नइखे दुल्हा मिलल दिलदार हमरा कोनो दुख नइखे। अहाँ ना बड नीक छियै और हम भगवान से मनाबै छी कि हे भगवान सातो जन्म की जन्म जन्म तक हमरा एहने पति दिह। अहाँ बैठू, कुछो खबै? हमहूँ भगवानके कहै छियै कि ऐसनके पत्नी हमरा दै। बहुत खुशनसीब छी हम जे हमरा अहाँ सन पति मिलल। भगवानके हम लाख लाख शुक्रिया दै छी। चलू आब लागै छै ने अहाँ बिल्कुल हीरो की तरह? हाँ। अहाँ बिल्कुल अच्छा लागै छै, स्मार्ट लागै छै। सुनू ना। कहा ना। कहलन कुछो खबै? अहाँ टेंशन नहीं करू कि पैसा कहाँ से एतै, चाहे छै घर में कि नहीं छै। अहाँ जे भी कुछ मांगबै ना, जे भी किछु कुछ खबै ना, हमरा कहब, हम एक मिनट हम अहाँके आनि कऽ देब। अहाँ से बढ़ि कऽ हमरा कुछ नहीं छै। अरे बुधनी अहाँ भौजी। सबके लोक हाँ बुआ आबू ना। बुधनी भौजी। हाँ। की करै छियै? नहीं कुछो, भैया के नहेलियै हन आ हैया कने बाल उल झाड़ि दै छियै। देखै छियै ने कते दिन से भऽ गेल छलै हन नहाय ला। की भैया के पीछे अहाँ खाली लागल रहै छी? अरे छोड़ि दियौ ने एकरा, अपना कर्म पर जियऽ दियौ ने। केहन बात कहै छै बुआ अहाँ? केना हम हिनका अपना कर्म पर जियऽ दियै? आखिर तऽ हम पत्नी छियै ने। अरे पत्नी छियै, जमाना कहाँ से कहाँ चलि गेलै, अहाँ की एकरे पुराना ख्यालात में घूमि रहल देखू छी? बुआ, ओइसन बात एनी अमर वाला बात हमरा नहीं समझाओ, ओते गलत सोच हमरा दिमाग में नहीं भरू, बुझली? पत्नी के जे फर्ज छै वो अपन फर्ज से कभी भी नहीं भटके के चाही। अरे बात कम से कम बुझियो ने भौजी, एम्हर एम्हर छोड़ू ना, अहाँ शांति से बात करू ना, की कहऽ चाहै छी तऽ अहाँ बोलू। हम ई कहै लए चाहै छी कि ई की ई लेलहा जोलहा के पीछे लागल रहै छी, देखै छी अगल पागल, देखै छी ढल्ला है, आँय एकरा पीछे की लागल रहै छी? अहाँ देखियौ अपन पर्सनैलिटी, देखियौ अपन खूबसूरती, देखियौ आइ जे भी कुछ है हमरा पास में, आ जते खूबसूरत छी, आ चाहे जे भी श्रृंगार छै, हमर पतिये के लऽ के छै बुआ, बुझलियै? अरे ओ सब बात छोड़ू ने, सुनू एकरा छोड़ि दियौ। देखै छी केहन स्थिति, एकरा कतहु बाजारो हाट लऽ कऽ जेबै, घुमबै, मेलो ठेलामे घुमबै तऽ की कहतै? केहन बकलेल है, लेरचुआ है, लखबा मारि देने लखबा बस वाला बुआ पति लऽ बस कऽ घुमि ज्यादा रहल। नहीं बोलू। आ हमरा बारेमे तऽ अहाँ जानबे करै छियै, हमरा पास कते धन दौलत है, रुपैआ पैसा सोना चाँदी। आर एक बेर अहाँ कहिके तऽ सिर्फ देखियौ, हाँ। एक बार बोल के तऽ देखियौ कि हम अहाँ से बियाह करब, हम अहाँ के साथ रहब। बस बौआ बस, कथी कहै छै सोना चाँदी आ जेवर जेवरात अहाँके काम देत, धन दौलत अहाँके काम देत, हमरा अपन पतिके सिवा कुछ नहीं चाहिए। अब रहलै बात निकम्मा के जे अहाँ बात करै छियै, तऽ जब एगो पति अपना पत्नीके पालि सकलै तऽ अपन एगो पत्नी अपना पतिके किया नहि पालि सकलै हन? कोइ भी स्थितिमे जब पत्नी बीमार होइ छै या लाचार रहै छै तऽ ओकर पति कमा कऽ चाहे कहीं से भी जुटा कऽ पतिके पत्नीके ख्याल रखै छै, ओकर पालन कऽ सकै छै, तऽ पत्नी किया नहि राखि सकलै हन? तऽ हमहूँ तऽ अपना पतिके देखभाल कऽ सकलियै हन। आखिर हम भी तऽ की कहू पत्नी व्रता धर्म निभाबै वाली लड़की छी। भौजी अहाँ देखियौ, अहाँ बातके समझियौ, ई सब घर दुआर छोड़ि दिया, बुझली? एकरा छोड़ि दिया, छोड़ि के चल दुनू आदमी भागि चलै छी। बौआ हम अहाँके लास्ट बेर समझाबै छी, हम अहाँके नहि कुछ कहि रहल छी कि हम अभी लाचार छी ताहि दुआरे, और एहन बात अहाँ दोबारा मुँहसँ नहि निकालब कि हमरा साथ भागि चलू। अरे हम अहाँ साथ की भागब, केहनो राजा एतै तकरा साथ हम नहि भागि सकबै। कहै छै ने सोना चांदी जेवर जेवरात सब नहि कुछ से कुछो। महंगा और सब कुछ से कीमती हमर सिर्फ सुहाग छै। और हर लड़की के समझऽ के चाही दुनिया में जतेक भी सुंदर चीज छै, चाहे सोना हो चाहे हीरा हो चाहे कुछ भी रहे, कितनो खूबसूरत रहे, सबसे बढ़ि कऽ सुहाग होइ छै। और हमरा अरे, सुहाग पर एहन तरह के बात नहीं सुहागो करू। केहन सुहाग, एहने सुहाग आय सुहागो के जिंदगी होई है, एकर की जिंदगी है? हमर दू इहे दिन जिंदगी छै। 2 दिन के जिंदगी है, आय है काल्हि नहीं रहत, फिर ओके बाद विधवा भ जाए, मौसमात भ जाए। हाँ बौआ अहाँ के कहै छी ने एहन बात नहीं बोले के लेल, विधवा मुसमात अहाँ बोल नहीं सकली हन। जाहि दिन हमरा पति के कुछ भऽ गेलै तऽ हमहूँ कुछ कऽ के मरि जेबै, अपन जान दे देबै, लेकिन आइ के बाद एहन बात नहीं बोल सकली हन और हमरा बहकावा नहीं दऽ सकली हन। चल जाओ हमरा अंगना में से यहाँ। हाँ। एको अपाहिज के रेल अहाँ हमरा मारि बैठलहुँ। हाँ, खून जे अगर हमरा सुहाग पर एहन तरह के बात बोलता उंगली उठाई त ई त हम अहाँके चाटे मारली हन। हाँ हाँ। चल, हाँ चलो ना। ई चाटा के बदला तोरा जरूर चुकाबे पड़तौ। तू हमरा पर हाथ उठेली हन, तोरा से ई बदला जरूर हम लेबो। सुनो ना, हम जाइ छी दोकान से खीर के सामान लाबे लेल। हाँ। अहाँ के खीर खुएबै ने बना कऽ, और अहाँ कतौ नहीं जायब, नीचा उतरब ना तऽ गिर जाइ छी, बुझली? हाँ। पानी हम एतऽ राखि दै छी, आ पेशाब सब लागत तऽ ओहो एकटा जग राखि दै छी, ओहिमे कऽ लेब की। पानी आनि कऽ जग आनि कऽ राखि दिअ। साली, अभी तक हमरा उ थप्पड़ याद हो, जे थप्पड़ तू हमरा मारने रही गाल पर। आई थप्पड़ के बदला हम जरूर लेबो, जरूर। रुक। ये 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 ओ ओ ओ जाइ छियै आइ खीर हम बढ़िआँसँ बनेबै, सभटा मसाला धऽ कऽ, आ सबसे पहिले हम अपना दुल्हाके खिलेबै, आ जे बचतै तभिए हम खबै। सुति रहलियै, पहिले खीर बना लिए। नहि, पहिले देख लै छी उठा कऽ। यौ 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 यौ, सुनू, ई ई जग यहाँ पर जग लोटा माये। यौ यो सुनू ना, यो सुनू ना, या के माये की भ गेलै गे? यो सुनू ना, या गे माय गे, हमरा छोड़ के नहीं जा सकली हन। या या माय गे, या उठो ना, या बोलो ना, या या उठो ना, हमारा खीर बनाबै। या उठो ना, बोलो ना। देखो देखो, हम अहाँ से नहीं बात करो, आइ ना नाराज हो जेबै तऽ। या उठो ना, या गे माय गे। अहाँ नहीं बोलबै? यौ देखो देखो, हम ठीक है, हम अहाँ से नाराज भऽ जाए, अहाँ से हम बातो नहीं करब। ई तऽ मंगला के मोबाइल है, लेकिन मंगला ही मंगला के मोबाइल यहाँ पर अलग के ना, हमरा जरूर कुछ कुछ गड़बड़ बुझाइए। यही उठना नहीं, पहले हम पुलिस के फोन कर लै छी आ तब हम मंगला के बुझेबै। हेलो। हाँ। हेलो दरोगा साहब, दरोगा साहब, हमर पति हमरा से नहीं बोलै छै। अहाँ आबू ना तनी हमरा घर पर, देखू ना कहीं आबो। अहाँ आबो तऽ अहाँके डर से देख कऽ बोले लागत। अहाँ आबो नहीं यो, यो दरोगा साहब, जल्दी आबू ना यो। ठीक है, जल्दी आबू यो। देखू देखू, हम पुलिस के बुला देब अहाँके। सुनू ना, या उठ नहीं या। सर। हाँ, बोलिए बोलिए। सर, हम बाजार गेल छलिए। हाँ। इनका खीर खाए के मन छले, आ देखियो ने, जब तक बाजार से अभी अभी तब तक इनका की भ गेलै या। कैसे हुआ? सर, ई ई नहीं बाजि सकै छथिन, नहीं चलि सकै छथिन, अपने से खानो नहीं खाइ छथिन। ए चुनालाल। Yes sir. अरे मोबाइल उठाओ। ठीक है सर। देखे फोटो। देखे, अरे वाह। यो उठो ओ। ना यो। बोलो, इनको पहचान, ए, सुनिए, देखिए तो इनको पहचानते हैं? इनको पहचानते हैं, देखिए। हाँ हाँ, ई पहचाने छे, ई हमर देर छथिन मंगला सर। सर, ई ई हमरा बहुत यही दिन है। से पीछा करे छल सर, ई ओ, बहुत दिन से पीछा अब करे छल हमरा। मुजरिम पकड़ा गया। जी सर, सुनिए सुनिए, एक मिनट। चुनालाल। इसका घर कहाँ है? हमर घर के बगल में है। अरे चलो ना, 12 घंटा के अंदर में साले के हम पकड़ के टेटुआ आप दबाएंगे। टेंशन मत लीजिए, टेंशन नहीं है, मोबाइल हम धरो। आपको जल्दी मुजरिम के सामने हम लाते हैं। चलो मोबाइल धरो। जी चलो सर। तुरंत पकड़ के लाते हैं। जी सर, घर चलिए। पर छापा मारेंगे, साले का टुटुआ ठीक कर देंगे। ठीक है सर, चलिए। यो केना माँ बिना रहबै यो? के उठल यो? पहचान यही है ना, यही है ना? इनको पहचानिए जल्दी। ई हमरा कतेक दिन से चले भड़काबै खड़ा। छल, आ बहुत दिन से हमरा के पीछा करै छल सर, ई हमरा बहुत दिन से पीछा। ये क्या बात है? काहे इसको मारा? अरे हम कहाँ मार लिया ना, एकरा झूठ बोलता है। सर, एकरा सिवा कोई नहीं मारले। एकरा बीमारी देन छले अपने, हम एकरा कह देन छले जे अहाँ के पति नहीं जियत, तो मर जब जाए। तुम मारा नहीं तो तुम्हारा मोबाइल यहाँ पर छींचा कैसे? हैं? सर एक मिनट, इसको हम अच्छी तरह से उगलवा सकते हैं। हाँ हाँ, बताइए ये मोबाइल किसका है? झूठ मत बोलना, नहीं तो ये थुथना तोड़ देंगे। ये थुथना फोटो थुथना। किसका है? देखिए, गौर से देखिए। ई मोबाइल तो हमरे है दरोगा जी। कैसे छूटा मोबाइल? फिर झूठ बोलता है, झूठ बोलता है। जब कोई नहीं था तब वहाँ पे मोबाइल कब आया तुम्हारा? अरे अरे खड़ा। क्यों मारा इसको? अरे बोलो ना, तो जल्दी बोलो। हिस्ट्री निकालेंगे। बोलो क्यों मारा? दरोगा जी, हम पूरा बात बताबै छी कथी ला मारलिए। हाँ, काय मारा? ई लड़की के रिश्ता हमरा से छले लागल, बुझलिए? रिश्ता तुमसे लगा हुआ था। हाँ, ई लड़की के रिश्ता हमरा से छले लागल आ गलती से बुझियो एकरा से बियाह भ गेलै। ओहिया से हम एकरा कहै छलै कि एकरा छोड़ि दू, आ हमरे शराब पड़लै तऽ एकरा लखबा मारि देलकै, पैरालिसिस लकवा भऽ मार गेलै। दिया तो तुम काहे मारा ये बताओ ना, तोरा हथकड़ी निकाल देंगे हम। हम एकरा पाबे के लेल मारलियै। पावे के लिए? हाँ। जब उसका शादी हो गया तो इससे शादी करने के लिए उसको मार दिया है? खून पी जेबै सर, एकरा नहीं छोड़बै हम। एक मिनट, एक मिनट, रुकिए, रुकिए। नहीं सर, एकरा मार देलकै, ई हमरा घर वाला के मार देलकै। सुनिए। अरे सुनिए, अरे सुनिए ना पहले। नहीं सर, अरे हम एकरा मार देबै। सुनिए ना, सुनिए ना, हम तो सजा देंगे, हम लोग सजा देंगे इसको, जेल में चक्की पिसवाएंगे। रुकिए ना, यहाँ पे कानून है, एक कानून बात के जानते हो तुम कितना बुरा काम किया है, तुमको भगवान भी माफ नहीं करेगा। हैं? एक सुहागिन को सुहाग उतार दिया तुम, है? कितना बड़ा तुम जुल्म किया है। एक तो वो खुद अपाहिज था, उसको तुम मार दिया। कितना बड़ा एक रति दरेग नहीं हुआ रे। तुम्हारा तो इतना हम जेल में ऐसा केस लिखेंगे कि तेरा जिंदगी जेल में कट जाएगा। हैं? देखो तो कितना बुरा तुम काम किया एक सुहागिन को। जानते हो एक सुहागिन के लिए पति ही सबसे बड़ा चीज है। पति से बढ़ के पूरे जिंदगी जेल में चक्की पीसते रहना। चल। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।